बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंछी को छाया नहीं, हाँ लगे अति दूर कबीरा, लागे अति दूर कबीरा। बाबू, गोर लगै छिया। क्या था रे? देखे नहीं छौ की केलिए? बियाह केलिए, और की केलिए? बियाह को लली? हाँ। बाप रे बाप रे, कुल में तू नाम हंसेबा। एमे कुल में नाम हंसाबे के की बात है? तू बिना कहल किया ई सब कार्य केला शादी विवाह? बिना कहल के लिए, हाँ। हाँ? केते घाटा केले, केते चल गेले। तू दहेज के चक्कर में सब खाली हमर शादी के रोकवा देला। हमरा से जते बर बर चले, सबके बियाह भ गेलै क। ते घर में तू गार्जियन छी रे? एते गांव वाला के भोज हम खलियै आ तोर बियाह करते सबके नौता प्याइन दिए ने रे, आ तू अपने मने शादी जे कऽ लेली, की कहतै गांव के लोग सब? तू ने बुझे छा बाबू, हमरा तूर के जते छले गांव में छौरा, सबके बियाह भ गेलै। हम क्यों नहीं ते नठे रहतियै? ये डाका दऽ देलकै ई छौरा। आँय, हम तऽ बपतियाही वाला से बात केने रहियै। आँय, 15 लाख रुपया कहलकै अहाँके हम समझी देब। अच्छा, जे शादी कऽ के छड़ा लऽ एलै, डाका पड़ि गेलै। ओ सरकार, हम कहलियै जे 10 कट्ठा जमीन के तो खरीदतियै। बाप रे, ये तोरा पेना से मार, पेना से, डंटा से देह तो तोड़ देबो हम। आयो, डाका केना पड़ि गेलै कर? ओ चक्कर के बजा रे। बाबू हो, ई छोड़ी हमर बहिन है। रे, बियाह देबो हम सीधे सीधे तो बियाह देबो। भाई तोर बियाह कऽ के लड़का तऽ भौजाई ने होतो कि बहिन होतो रे? अरे बाबू, हमरो बियाह को दाना। देखै छै, बियाह के नाम लेला कि चार चोरी के मार मारबो हम, मार डंटा से तत्ते मार मारबो जे झाड़ा फेर देबा। एगो छोरी हमरा क्लास में पढ़े है, ओकरा से कह देना। हे, हे, आबो बजबो। क्लास में हे? कोन क्लास में छै रे? कोन क्लास में छै? पचमा। पाँचमा? इहो साल पाँचमा, इहो साल पाँचमा में है। तर फराल छलन शादी करे तर फराल। बाबू, एहि लगन में जे सबके बियाह भ गेलै तऽ लड़की कम पड़ती के, ताहि दुआरे हम बियाह कऽ देब। ठे ठे के मारलक। ए, हमरा ई नहीं। देखो तऽ मोर छिले, अभी शुभ शुभ काम बियाह कऽ के लिए ना मोर उतारे। अरे, तू लब लब नहीं बीच में बोले रे। जब गार्जियन बतिया ना, किया तू बीच में और बोल जा? के करथो परेशान? तू करबा, और के करते? हाँ, ये तो हम कर दियो परेशान। तऽ के करते परेशान? जाना ना, सबका काम है, वो सब करते। बुढ़िया रही तो तब ना खोली तो उतना मर गेला। बाबू, बुढ़िया। हम प्यार छान ले छियै। ए, रे, हाँ। तोरा यहाँ तो कोई कि पैर छान ले, पैर छान ले। पैर छान ले नहीं कोई है, कोई परेशान करेला, बुझाली? छान उ हाँ। कथी? अरे, एकरा चुमा के तब ना घर ल जेबै। ओ, चुम्मा ले छी। ये कहीं बकला, ये सब ऐसे का शादी को का चलिया। हाँ। तऽ हम कथी करती कि हमरा पास आरो कोनो उपाय नहीं छलै। कोनो उपाय नहीं छलै? घर में गार्जियन रहे कथी ले है? गार्जियन के चलते तऽ एते देर तक अभी तक छलै पढ़, एते दिन से। तें दुआरे तर फैसला बियाह शादी को के लऽ एला। अभी कनिया केहन होता, केहन नहीं होता। हम रहती दागा जे ठोक बजा के लेती है, बोला का भुका का चला का फिरा का अब देखो, देखो, एकरा समझा ला, नहीं तऽ मुँह कान फुला बौदी के देबो। देखू, बौदी हमरे बराबर के है कल। ये खड़ा रहो ना, तू खड़ा रहो ना। बाबू, हम कितने गो छियै बौगी, ओतनी गो हमरा दऽ दे ना। फिर तोरा दऽ दियौ? हाँ, हम देख, पढ़े जेबै पटा साथ हम में। देबे कहि देलियै हँ। ये छड़ा धिया पुता तू छड़े। धिया पुता अभी दूधे पिए, छठियारे भेलै। अल बल बजै है। गार्जियन के तो घर भरोसना नहीं है, अपने मने जे तल तल कऽ के बियाह कऽ के लऽ जाली। के के पढ़ लिखा ले रे? पचमा पास है। ए, हमू पचमा में, हमू पचमा में, बौजी पचमा में, बौजी काम पढ़े भाई, पढ़े। बाप रे। कोई ठेला की देबो, छटपटाइए हमसे। रे, पाछा पर के तो तीर मार देलकै, तीर मार। हमू पचमे में, भौजी पचमे में, हमू भौजी के साथ पढ़े पढ़े जेबै स्कूल काल। भौजी चटिया के देबो, नाम चटिया देबो, ध्यान से टमाटर खींच लेबो सीधे, चटिया देबो सीधे। पचमा मार मार पास खाइ के केने। चाल करै है। तो भौजी के पढ़े वक्त नहीं, हमू पचमा में जे हुआ पचमा में हमरा साथ पढ़े चुप रह। जेतै। चुप रह। चुपचाप रह। जे भेलो से भेलो। हमरा पूछे दे कनिया से। कनिया, कनिया। बोलू ने, बोलू ना, कोनो बौक छी? बोलू ना, जे कहे से पूछ के टाटन आवाज दियो। ए, कहाँ बजै आब रे? बोलते, पूछो ना। कनिया। कथी खाइ छी बाबूजी? My गे my, बुझाइए हमरा घर में महाभारत करे। अखने से देखियो आवाज कते टंगर है। तऽ कथी हम आरी गाड़ी से केलियै हँ? आ मजा कही सब छोड़ि देलक, हमरा खोकियो होय लगै है। आया कनिया। कोन चीज खाइ छी? कहै छी कि की नाम भेल अपने के? समतोलिया कुमारी। कथी? समतोलिया कुमारी। समतोलिया कुमारी। हाँ। आ बपैया के की नाम है? आय। हम बपैया के नाम नहीं जाने छी, मतलबे नहीं समझलिए बपैया के मतलब की होइ छै। बपैया के मतलब है बाबू के। की नाम है बाबू के? ओ तऽ बाबूए जी से पूछ लेब जाकर। बुझियौ रे, केना रहत ई घर में, बाबू के नाम नहीं जानै हो। अरे सब रहते ता पढ़े ने तऽ सब सीख जेतै, तू चिंता कैला करै छ? अखनी सीखते बाबू के नाम? हाँ, सीख जेतै, हम ट्यूशन धरा देबै। बच्चा जखनी आंगनबाड़ी के ने पढ़े तखने कहै है पापा मम्मी। आ देखिए एकरा पापा के बात ना हम कहै छियै पापा। हमेशा बात बीच में डिस्टर्ब करैत रहै है। हमरा बुते नहीं होतो ऐसन पचन रे रे। हाँ बाबू। पानि ला के कनिया के गोर पखा। पानि? हाँ। ओ कल में नहीं आवे, आ डोल में से पानी से हम जाके पंचुआ कर लेलिए, गिलास वाला पानी से मुंह धो लेलिए। बाप रे बाप, आज तो पानियो नहीं है गोर धुए ला, अब केना होतै? जिन्ना मन है तेना जल्दी कर, खड़े खड़े पैर दुखा। हाँ बाबू। हाँ? उ पोखरी में से ला या रात के धुले पोखरी में? ऐ अभी हम ट्रच लेके जाते लड़के ने लगे। लेके आ जल्दी। हाँ जा या। जल्दी आया, करिए खड़ा है यहाँ पर। जाती है। बांस कुल है रे सब, कोई नहीं आगा बढ़त। जब तक ने बुढ़वा कुछो करते घर में तब तक कुछो नहीं करते। कनिया। हाँ। मैं के की नाम भेल? ओह, मैं के नाम हम केना बताबू? ई कोन जुग के जाना ना है रे, सासुर भैंसुर के नाम लिया ना लाजा है। मैं के नाम के ले छैया? मैं के नाम नहीं बोले छै ससुर लगुन। माय गे my. अरे आई कनिया के वापस कर तू। किया हम वापस करिए हो? यार लोग के देखलिए जे सासुर भैंसुर के नाम नहीं ले, ई त माय बाप के नाम ले लिया चाहे है। अरे ई कनिया जे सबसे हट के है, अलग है, बुझलो? हट का है? हाँ। आगे मतलब कि भात रोटी नहीं खेते घर में? या देखा पानी पिए ताबे झूठा पानी सब घोर। अरे बच्चा, बोलिए गोदू दे दिए। क्या? पानी कहलियो गोर धोए लागी त पानी तू की पी लेली रे? प्यास लागल छै। त उ दे ने तू पानी पी लेता। तब को दक ना। कहियो नहीं सुधारते, कहियो नहीं सुधारते अलबटा। अरे एखनो सीख ले कुछो जिंदा जिंदगी, नहीं तो मार देबो कब्बा वाला ढूंढ ली है। ए भौजी है ना एते सुंदर एक। कथी ध्यान दै छी? कहीं को नहीं बुझाया जे के है कहाँ है। बहु बड़ा भऽ गेली आ हम सब भऽ गेली फेकल फाकल। आ फेर ओना नहीं करे तऽ कहि देला फेर हम भीनो भऽ जेबा। अखने? तब कथी? बाप रे, देख ली, सुनै छियै यौ गाँव समाज साहब, अखने बहु लेलकै, अखने कोई हम भिन्न भऽ जेबै। तऽ की करबै? तोर ई काय काय कट कर से कथी? तखनी से 2 घंटा से माथा पर खाड़ छी। के? हम हर के 2 घंटा से खाड़ छी, तो कुछ सुझाई दे ह। रे इएह जूठा पानि से पैर धो। भौजी कने देखिए भौजी। हमरा धोज जूठा पानि से पैर, चलो हटो ओतऽ से। पैर धोलू नहीं है, गुहा न लागल हो टांग में। ला तोरा दूध दे दिए। छोड़ ना। ला ना। हाँ। तोरा दूध हम जूठा पानि से ना धोम, कहै छी तऽ समझै छियै अहाँ? भौजी भऽ गेलै, विध भऽ गेलै, आयल चल घर। हाँ। चलू। चल आ हमरे ओ छान पर कयन रहेला। किया हमर पर अथी घर नहीं देला हन? कथी के? हमरा सुतेले। पागल छी तू? कनिया मनिया अयलै, नवकी कनिया है, हमरा बिछाना पे जाकर सुततै आ तू खटिया बिछा के अंगना में रही है। ओ। हाँ। तू मतलब बड़ा चतुर छौ ना, कनिया साथे तू सुतबहु? कथी? कनिया साथे तू सुतबह? अरे हम नहीं सुतबै, वएह रहतै ओहि बिछाना पर आ हम रहबै देहरी पर, तू रहिया अंगना में। हाँ, मतलब हम बियाह कऽ गेलियै तऽ हम रहबै बाहर अंगना में। हाँ। देहरी पर। आ मैं नहीं है देखभाल करे वाला, सास नहीं है हिनका कनिया के, तऽ ससुरे ने ओकर देखभाल करतै हैं? कखनी जे है कनिया लग्घी जेतै, कखनी कनिया जे है निकास जेतै तऽ हमरा कहतै तऽ जाकऽ हम जे देखा देबै ने बाड़ी। हम मरि गेलियै हन? तोरा कहतौ ओते दूर अंगना में जाकऽ? हम घरे में सुतबै, घर में रहबै, चलू ये। रे तऽ घर में ही छह सुतै हमरा बगल में। एकरा दह छप्पर पर सुतैत हम नहीं चप्पल पे भूत, हम नहीं चप्पल पे भूत, हम घर में कहाँ सूत। सुतबे तू? चप्पल में भूत, हम घर में सूत। हम भैया भौजी के बीच में सुते। के भैया भौजी के बीच में सुते, दुनू प्राणी के बीच में तू की करबी रे? रे तू किया मारी रे? मारबे किया ने, देखो तो क्या कोई के मारली? बीच में सुतबे, यहाँ सुतबे भैया भौजी के साथे। जा जा, तू छी तारा होते तारा ही होय। कथी तारा है? तू कहली बियाह तो बार अथी भऽ गेलै, अपन बियाह भऽ गेल जाय कमला। तब की और की? रे या कर बियाह जा करवाई देखियन ठाठ बाट। हाँ। हाँ। बुझारी कि ना बुझारी? कह ली हाँ। आ सुनो ना हमरा बंद लगो स्कॉर्पियो लगे भाई। हाँ। बंद पार्टी वाला रहता है। आ डीजे छोड़ देल। हाँ। हाँ। डीजे कह ली हाँ। आ ओहि के बाद गांव के सा लोग के जाए नौता देबै, ओहि के बाद जे कीर्तन भजन पूजा पाठ कऽ के तब धूमधाम से बियाह होता है। इना के कॉल अली सनु दऽ के लैली बियाह शादी। आ बाबू हो, हमर नेंगरा दोस्त है ना, ओकरो बुला लेबै। चुपचाप रह। हाँ। कहलियो धिया पुता है, बुझाली? हाँ। कुछ दिन तक जे है एकरा लगे में सुताई। आ बिछौना पर मुइत दे से। नहीं आब सुताई है। सुतैती है, हमरा भूत के बहुत डर लगे, हम नहीं जेबै। बीचे में सुताई है। हमरा सुते दे ना, हम नहीं मुतबो, नहीं मुतबो। जबरी तिया जेतै ना, तब हटा हम दियन, कान बुझाली? पकड़े तिया, नहीं मुतबो। जा जा जल्दी सुत गा। ठीक है तो सुत रहते, चलू चल। चल चल चल। चल चल आओ ये आओ। जा। हम अभी नहीं सुते तो भैया बीच में जाइया क्या? ओरिया के ल जाई कनिया के। हाँ। रे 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 रे, रुक रुक रुक। आब की भेल? रुक। तू सब तऽ विचार कऽ लेलही। हाँ। जे हम ओतऽ सुतबै आ ई ओतऽ सुततै। हम्म। आ हम कतऽ सुतबै रे? तू कहाँ सुतबा? चल तू बीचे में सुत रही हो। बीचे में सुतबै। के जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।